अरे कलुआ, एक बात याद छौ सुलेशन लगा के? हाँ बोलू पंडीजी, कोन बात छै? उ जजमान के जे मंगलवार के समय देने रहियै से याद छौ सुलेशन लगा के? हाँ यौ पंडीजी, हमरा तऽ याद छै। हाँ तऽ ठीक छै, तनी जो ओकरा बजेने आ सुलेशन लगा के। ठीक छै, जाइ छी यौ पंडीजी। तऽ जो जल्दी जो सुलेशन लगा के। जजमान छी यौ, यो जजमान कहाँ छी? पंडीजी बोला रहल है। हैया छी यौ कलुआ पंडीजी, की बात छै कहू ना? पंडीजी बजा रहल। यो जजमान, अहाँके पंडीजी बजा रहल है। हाँ ठीक छै, चलू। जल्दी चलू यो जजमान, पंडीजी मोठे पर अहाँके इंतजार कऽ रहल है। चलू जल्दी चलू। यो पंडीजी छियो, यो पंडीजी ले आयलो जजमान के बजा कऽ। प्रणाम पंडीजी यो। प्रणाम प्रणाम, आउ बैठू सुलेशन लगा के। जी पंडीजी। अहाँ के जे कहले रही कि अहाँ के बाबा के जे आत्मा भटक रहल है ओहि के लेल हवन कराबे के पड़त, से बात याद है अहाँ के सुलेशन लगा के? ठीके छै, अहाँ कोनो उपाय करू लेकिन हमरा बाबा के जमीन जायदाद के बारे में पता लगाउ। रे कलुआ छे रे, रे कलुआ, हवन के सब तैयारी भेल हौ सुलेशन लगा के? हाँ यो पंडीजी भेल छै। चलू जजमान, अपने के हवन पर बैठल जाओ सुलेशन लगा के। जी पंडीजी चलू। रे कलुआ, तू हो इहे पे बैठ सुलेशन लगा के। ठीके छै यो पंडीजी। तऽ सुनू जजमान, तऽ मंत्र शुरू करै छी सुलेशन लगा के। जी पंडीजी, मंत्र शुरू करू। ओम गणेशाय नमः, ओम पुंडरीकाक्षाय नमः, ओम सर्वेदेवाय नमः, ओम विवाह संपन्न होआय नमः, सर्वे भवन्तु सुखी रह सुलेशन लगा के। पंडीजी, अहाँ हमरा बाबा के आत्मा के शांत करै छी कि हमरा बाबा के विवाह करा रहल छी? जय यो जजमान, ई तऽ हम दोसर पत्रा उल्टा लेलहुँ सुलेशन लगा के। पंडित जी, हमरा ई लागि रहल है ई काम अहाँ से नहीं होबऽ वाला है, हम जा रहल छी दोसर पंडित जी के पास। रुकू रुकू यो जजमान, एम्हर आउ। पंडित जी प्रणाम, हम जा रहल छी, अहाँ दोसर दिन एही चैनल पर हमरा बाबा के उखाड़ब। ठीक छै, जाउ जजमान, तनिक हमरो काम छै एम्हर सुलेशन लगा के।